नमस्कार, आईएमटीवी में स्वागत है। आई के आईएमटीवी मैगजीन में अहाँ सब देख सकै छी मधेश सशस्त्र आंदोलन के 15 वर्ष पूरा भेल अवसर पर विशेष चर्चा। नागरिकता नहीं देला से आत्महत्या, लाखों नागरिकता विहीन मधेसी बेरोजगार बन के संभावना, मधेश के सांस्कृतिक सामग्री में गोदना संबंधी गीत के विषय में जानकारी आ आरक्षण संबंधी सामग्री। शुरू में मधेश के सशस्त्र आंदोलन तथा स्वतंत्र मधेश आंदोलन के 15 वर्ष पूरा भेल विषय में एक चर्चा। सन् 1816 के बाद मधेश के भूमि नेपाल में मर्ज अर्थात गाभल गेल छल। विभिन्न संधि मार्फत मधेसी सब नेपाल के एक हिस्सा बनल छल। तत्कालीन नेपाली शासक के विरुद्ध मधेसी सब बारम्बार आंदोलन कयने छल, लेकिन कोनो आंदोलन सफल नहीं भेल छल। मधेश के प्रमुख नेता सबके हत्या सेहो भेल छल। तेकर बाद आधुनिक नेपाली राजनीति में सन् 2004 में स्वतंत्र मधेश के लागि आंदोलन सुरु भेल छल। तत्कालीन नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी के नेता जयकृष्ण गोइत अपन नेतृत्व में स्वतंत्र मधेश के लागि हथियार सहित आंदोलन सुरु कयने छल। कुछ दिन तक मधेश के हिंसात्मक आंदोलन बहुत तेजी से आगा बढ़ल छल। सन् 2007 आ 2008 के पहिल आ दोसर मधेश आंदोलन में सेहो सशस्त्र आंदोलनकारी नेता सबके सहयोग छल, लेकिन मधेशवादी दल के नेता सब सत्ता में गेला के बाद मधेश के सशस्त्र संगठन के नेता सब मारल गेल छल। मधेश के सशस्त्र आंदोलन के समय में जयकृष्ण गोइत, ज्वाला सिंह लगायत के दर्जनौं समूह सक्रिय भेल छल, लेकिन गैर न्यायिक हत्या के कारण 100 से बेसी मधेसी युवा सब मारल गेल छल। अखन मधेश के लगभग सम्पूर्ण सशस्त्र समूह समाप्त भेल है। जयकृष्ण गोइत के नेतृत्व में रहल जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा क्रांतिकारी सामान्य गतिविधि कर रहल है। जुलाई 26 अर्थात साउन 10 गते स्वतंत्र मधेश के लागि सुरु भेल आंदोलन 15 वर्ष पूरा कयने है। 15 वर्ष पूरा क 16 वर्ष में प्रवेश कयने अवसर में नेता गोइत एक विज्ञप्ति जारी करैत सम्पूर्ण शहीद सबके श्रद्धांजलि देने है। अब फटाफट खबर। एहि बेर के बाढ़ि से अखन तक 113 जना के मृत्यु भेल है। बीतल कुछ दिन से मधेश सहित नेपाल के विभिन्न भाग में भारी वर्षा भेल छल। वर्षा के कारण मधेश के अधिकांश भाग डुबान में पड़ल है, जाहि कारण 50 जना से बेसी के मृत्यु भेल छल। नेपाल के अन्य भाग में पहिरो में पड़ि कऽ कुछ व्यक्ति के मृत्यु भेल है। अखन तक 38 गोटे बेपत्ता रहल है त 67 गोटे घाइते भेल है। पछिला हप्ता सप्तरी के खाँडो नदी के बांध टूटला से सप्तरी क्षेत्र प्रभावित बनल है। प्रभावित क्षेत्र में राहत वितरण तथा पुनर्स्थापन के काम भ रहल नेपाल सरकार के कहब है। राष्ट्रिय जनता पार्टी राजपा नेपाल आ समाजवादी पार्टी बीच एकीकरण के चर्चा फेर से सेरायल है। कनिक दिन पहिने दुनू पार्टी के नेता सब एकीकरण के विषय में चर्चा केने छल, लेकिन समाजवादी पार्टी के नेता सब अखन डाक्टर बाबूराम भट्टराई के पार्टी संगे भेल एकीकरण के पूर्णता द रहल है। पार्टी के संघात्मक एकीकरण पर जोर द रहल है। अहिना राजपा के नेता सब पार्टी के महाधिवेशन के तैयारी में लागल है। राजपा अध्यक्ष मंडल के संयोजक राजकिशोर यादव के अनुसार राजपा अब महाधिवेशन में जाए। महाधिवेशन के बाद एकीकरण अथवा अन्य विषय पर चर्चा होए के संभावना रहल यादव के कहब है। डाक्टर सी के राउत नेतृत्व के जनमत पार्टी संगठन विस्तार में जोर द रहल है। 1 करोड़ गाछी रोप के अभियान सहित डाक्टर राउत विभिन्न गांव तथा वार्ड में संगठन विस्तार कर रहल है। बाढ़ प्रभावित सबकी राहत वितरण तथा उद्धार में सक्रिय भेल जनमत पार्टी के कार्यकर्ता सब सामाजिक काम में सक्रिय होइत संगठन विस्तार में लागल है। डाक्टर राउत एक सूचना जारी करैत अपन कार्यकर्ता सबके अन्य काम में नहीं लाग पार्टी के संगठन विस्तार करला निर्देशन देने है। मधेसी महिला सब अखन मधुश्रावणी कर रहल है। 15 दिन तक विभिन्न पूजा पाठ क मधुश्रावणी मनायल जाइत है। मधेश में खास क ब्राह्मण कायस्थ राजपूत जाति के महिला सब पहिने मधुश्रावणी करैत छल। पिछला कुछ वर्ष सँ अन्य जात के महिला सब सेहो मधुश्रावणी कर लागल है। परंपरा अनुसार मौना पंचमी कहल जाय वाला श्रावण कृष्ण पंचमी सँ श्रावण शुक्ल तृतीय तक नवविवाहित महिला सब शिव पार्वती आ नाग देवता के पूजा करैत है। साथी सब संगे गीत गबैत पूजा आराधना के लागि फूल लोढ़ैत है। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आगामी भादो के अंतिम सप्ताह नेपाल के 4 दिवसीय भ्रमण कर के तैयारी भ रहल है। मोदी के नेपाल भ्रमण निश्चित भेला के बाद भारतीय सुरक्षाकर्मी आ भारतीय विदेश मंत्रालय के कर्मचारी सब तैयारी में जुटल है। भादो 31 से आश्विन 3 गते तक मोदी के नेपाल भ्रमण होत। उच्च स्तरीय भ्रमण के लागि आवश्यक सुरक्षा सुनिश्चितता के लागि भारतीय सुरक्षाकर्मी सब एक चरण नेपाल भ्रमण क क लौटल है। जही क्रम में भारतीय गुप्तचर संस्था र के प्रमुख सेहो नेपाल आयल छल। मोदी के नेपाल भ्रमण के क्रम में जनकपुर जयनगर रेलवे संचालन के तैयारी भ रहल है। नेपाल के प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनकपुर जयनगर रेलवे के संयुक्त उद्घाटन कर के तैयारी भ रहल है। अब मधेश के कला संस्कृति संबंधी जानकारी। मधेश में गोदना लोकप्रिय है। वृद्ध महिला सबके शरीर में विभिन्न आकार प्रकार की गोदना देखल जाइत है। वही गोदना संबंध में ई जानकारी। तराई मधेश में पारंपरिक महिला सब के शरीर पर विभिन्न प्रकारक कलात्मक चित्र लोकप्रिय रहल अछि, जेकरा गोदना कहल जाइत अछि। तहिना गोदना गोदबला व्यक्ति के खोद पाड़ैन कहल जाइत अछि। आधुनिक समय में गोदना गोदाब के चलन कम भेलाक बादो विदेशी तथा अत्याधुनिक महिला सब में एहि के प्रचलन पुनः बढ़ि रहल देखल जाइत अछि। मैथिली, भोजपुरी तथा थारू दोनवार समुदाय में गोदना के प्रचलन अत्याधिक रहल देखल जा सकैत अछि। तराई मधेश में गोदना गोदाब के समय विशेष गीत गायल जाइत अछि। गीत में कहल गेल अछि, उत्तर दिशा सँ एक गोट गोदना गोदबला खोदपाड़ैन आयल, ओ गोदना गोद के सटा किछु रुपैया मंगलक। ई देख सासु कहलनि, रुपैया कतऽ सँ एतै, आ पुतहु के गारि बात सेहो देबऽ लगलनि। आगे गुलाल आगे रहेला दाबुदा माधुबन, ओहो जबा गुलाड़ा के चारे फाका बनैली, चारे फाका बनैली। आज रसाबाजी छु अरे घायली चारा माधुबन, आज रसाबाजी छु अरे घायली चारा माधुबन। ओ जबा रसावा के चुनारी रांगैली चुनारी। आहे रसावा हे बाबा के जिम्मे 100 रुपये बड़ी जोड़ है बेटी, 100 रुपये बिगा जाओ बेटी। आए हमें सुंदर गोदाना गे गो दैवे मेलावा घुमा, मेला चालू मेला चालू संघा के गे साहेलिया से, संघा के गे साहेलिया। आगे मेलावा में सासू जी है बे आला मेलावा घुमा, आगे मेला अब नागरिकता संबंधी रिपोर्ट। सरकारी व निजी संस्था में काम करवाला सबके तलब लेवाला पैन नंबर अनिवार्य भेल है। नेपाल सरकार द्वारा पैन नंबर के अनिवार्य केला के बाद लाखों मधेसी युवा सब प्रभावित बनल है। जन्मसिद्ध मधेसी के बेटा बेटी सबके अखन तक नागरिकता नहीं भेटल है। तहिना माई के नाम से सेहो नागरिकता नहीं देल जा रहल है। नागरिकता नहीं भेल मधेसी के संख्या करीब 4 लाख से बेसी भ सकैया। पैन नंबर अनिवार्य केला के बाद साधारण रोजगार मधेसी युवा सब रोजगारी छोड़ बाध्य भ रहल है। नागरिकता बिना पैन नंबर नहीं देल जाइत है आ पैन नंबर नहीं भेला पर तलब नहीं देल जाय के व्यवस्था कैल गेल है। नागरिकता बिना ओ युवा युवती सब पढ़ाई के लागि विदेश नहीं जा सकैया, तहिना रोजगारी के लागि सेहो कोनो देश नहीं जा सकैया। जैसा लाखों मधेसी युवा पीड़ित भ रहल है, लेकिन नेपाल सरकार ओकरा सबके नागरिकता देबऽ में ढिलाई कर रहल है। नागरिकता संबंधी विधेयक 1 साल से नेपाल के संसद में विचाराधीन अवस्था में रहल है। नागरिकता बिल पर राजनीतिक दल सब सक्रियता नहीं देखेला से मधेसी युवा सब प्रभावित बनल है। एही क्रम में नागरिकता नहीं देल गेला पर एगो मधेसी युवा आत्महत्या केने है। सुनसरी के दुहवी नगरपालिका वडा नंबर 3 के 22 वर्षीय हरि मंडल आत्महत्या केने है। वडा कार्यालय में बारम्बार गेला के बादो नागरिकता के सिफारिश नहीं देल गेल छल, जाहि कारण मंडल आत्महत्या केलक। मंडल के बाबू के जन्मसिद्ध के नागरिकता है। मंडल के जेठ भाई के एहिसँ पहिने के टोली में नागरिकता भेटल छल, लेकिन अखन कानून नहीं बनला के कारण मंडल के नागरिकता के सिफारिश नहीं भेटल। नागरिकता नहीं भेलासँ मानसिक तनाव में रहल मंडल आत्महत्या केने हुनकर माई के कहब है। नेपाल सरकार जन्मसिद्ध मधेसी के बेटा बेटी के नागरिकता नहीं देलक त आत्महत्या करवला के संख्या बढ़ के संभावना रहल है। नागरिकता नहीं भेलासँ ओ मधेसी युवा सब लोक सेवा आयोग लगायत के कोनो सरकारी नौकरी के फारम नहीं भरि सकैया। नागरिकता बिना निजी क्षेत्र में काम कर रहल ओ युवा युवती सब आब तलब सेहो नहीं पाबऽ के अवस्था में पुगल है। आब अंतिम में आरक्षण संबंधी सामग्री। आरक्षण बचाओ आंदोलन अखन चल रहा है, जाहि क्रम में टीएमएनसी आरक्षण बचाओ आंदोलन में मधेसी के भूमिका के विषय में काठमाडौँ में एकटा कार्यक्रम के आयोजना केने छल। कार्यक्रम में विशेष वक्ता के रूप में रहल सीके लाल द्वारा देल गेल मंतव्य के संपादित अंश। जी को पार्टी को अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुहुन्छ, ओमजीले जिन्दगी बिताएको पार्टी चाहिँ सत्तामा छ, तुलाजीको पार्टी उप प्रधानमन्त्री पद लिएर बसेको छ। यहाँ उपस्थित सबै एउटा न एउटा समूहसँग जोडिएको तिनै सत्तामा छ। अपनों ने हमें लूटा औरों में कहाँ दम था, कश्ती वहीं डूबी जहाँ पानी कम था। अरूको थोरै हिम्मत हुन्छ यस्तो आँट गर्ने, संविधानमा भएको कुरालाई हाकाहाकी उल्लङ्घन गरेर कहके लेंगे हिन्दी फिल्मको डायलग छ, लुट्न त आउँछु तर चोरेर होइन, हाकाहाकी दिउँसै बन्दुक ठठाउँदै लुट्छु भनेर लुटेको हो। त्यो लुट्ने आँट त आफ्नै मान्छेमा हुन्छ नि, आफ्नै मान्छेले लुटेका हुन्। यो एक त संविधान नै विवादित छ, एक पक्षीय छ, भानुमतीका पिटारा छ। यो संविधानभित्र जे खोज्नुभयो त्यही पाउनुहुन्छ, नभएको त्यहाँ केही पनि छैन। विभेद गर्छु त्यो पनि पाइन्छ, न्याय गर्छु त्यो पनि पाइन्छ, अन्याय गर्छु त्यो पनि पाइन्छ, शोषण गर्छु त्यो पनि पाइन्छ। यस्तो यो संसारको अद्वितीय संविधान किन बनेको होला भनेर पहिले मलाई अचम्म लाग्थ्यो। साँच्चीकै अद्वितीय छ क्या यो, जे गर्दा पनि मिल्ने। संविधानले नै सकारात्मक विभेद आरक्षण मार्फत 3-4 वटा कुरा सुनिश्चित गर्ने गरेको छ। पहिलो कुरा त यो आरक्षण भनेको कुनै विशेष सुविधा दिएको होइन, उल्ट्याउन खोजेको हो। 200-250 वर्षदेखि एउटा समुदायले पाइरहेको विशेष सुविधालाई केही अलिकति घटाएर, धेरै घटाउने पनि होइन, यो आरक्षित पदहरू धेरै होइन, यो केही घटाएर देश त सबैको हो भनेर आकांक्षा भयो, तर राज्य पनि सबैको हो भन्ने सन्देश दिन खोजिएको हो। यतिले न्याय स्थापित हुँदैन, यतिले हुँदैन, त्यो भ्रममा कोही पनि छैन। 100 जना के अरे शाखा अधिकृत होला, त्यसमा अहिले नै 80-85 चाहिँ एउटै समुदायको छ, बाँकी 15मा आरक्षणै गरेर त्यसको आरक्षणको पनि प्रतिशत थोरै गरेर त त्यहाँ उपस्थिति मात्रै देखिने हो। खालि के भने एकल जातीय स्वरूप राज्यको नदेखियोस् भन्ने मात्रै उद्देश्य हो। त्यो उद्देश्यलाई त्यति पनि सहन नसकेर हाकाहाकी दिउँसै चुनौती दिएर खोज्न खोजिएको छ। हेर्नुहोस्, खोज्न खोजिएको पनि कस्तो, सरकार आफूलाई लोकतान्त्रिक भन्ने सरकार छ, मन्त्रीहरू विभिन्न पार्टीका पनि छन्, एउटै के अरे पार्टीको पनि होइन, मधेसी समुदायको सामान्य प्रशासन मन्त्री, लोकसेवा आयोगमा इतिहासमा कहिले नभएको प्रतिनिधित्व र सायद भविष्यमा पनि यही गति रह्यो भने फेरि नहुने प्रतिनिधित्व मधेसी समुदायको छ। तिनैलाई प्रयोग गरेर एकल जातीय प्रकारको यो विज्ञापन चाहिँ गर्न लगाइएको छ। लोकसेवालाई दोष दिन त सजिलो छ, मुख्य काम त यो कार्यपालिकाको हो। कार्यपालिकाले लोकसेवालाई हतियार बनाएर कम्तीमा एक पुस्ताका मधेसी, जनजाति, दलित, पिछडा वर्ग, अपाङ्गताबाट ग्रस्त व्यक्तिहरूको लागि जे आरक्षण छ त्यसलाई चाहिँ समाप्त गरेर कम्तीमा एक पुस्तालाई चाहिँ यथास्थितिलाई निरन्तरता मात्रै नदिएर त्यसलाई बलियो बनाउन खोजेको छ। स्थिति त गम्भीर हो। समस्या के हो भने स्थिति यति गम्भीर हुँदा हुँदै किन कोही बोलिरहेको छैन? सत्ताधारी राजनीतिक दलहरूमा त समस्या के भइदियो भने जो जनजाति, मधेसी अथवा दलित सत्ताधारी दलमा छन् तिनलाई चाहिँ आफ्नो स्थान कसरी सुरक्षित राख्ने भन्ने लोभ छ। लोभ बडा शक्तिशाली अस्त्र हो, डरभन्दा पनि शक्तिशाली। सुरेशजीलाई डर मात्रै छ, त्यसैले डरलाई जित्नुभयो। उनमा लोभ पनि आयो भने यहाँ आउनुहुन्न थियो। डरलाई जित्न सजिलो छ किनभने डर त आफ्नो अगाडिको हो, लोभलाई जित्न सक्दैन, सकिँदैन। त्यो लोभ चाहिँ सत्ताधारी पार्टीहरूसँग जोडिएकोमा धेरै छ। अब सत्ता बाहिर रहेका पार्टीहरूको समस्या, नेपाली कङ्ग्रेस प्रमुख प्रतिपक्ष भनौँ, प्रमुख प्रतिपक्षले यो मुद्दालाई राजनीतिक मुद्दा बनाउन सक्थ्यो। तर नेपालमा हामी के देख्यौँ भने जातीय ऐक्यबद्धताले राजनीतिक एकबद्धतालाई जित्दो रहेछ। जस्तो कि 16 बुँदे षड्यन्त्र ताका भयो जब यो विवादित संविधानको बिउ रोपियो, जसबाट जसपछि चाहिँ मधेसीहरूको कत्लेआम भयो, हत्या भयो र तिनको रगतले लेखिएको संविधान जारी भयो। त्यति बेलै के देखियो भने जातीय ऐक्यबद्धता राजनीतिक ऐक्यबद्धता भन्दा बलियो हुँदो रहेछ। नभए मधेस नै मुख्य आधार क्षेत्र भएको नेपाली कङ्ग्रेस कदापि यस्तो विभाजनकारी संविधानमा लाई चाहिँ अगाडि बढाउने शक्तिको रूपमा आउन सक्दैन थियो। त्यसैले नेपाली कङ्ग्रेसमा भएका मधेसी, जनजाति, दलित साथीहरू पनि ती पनि केही बोल्न सकिरहेका छैनन्। अब तेस्रो बोल्नुपर्ने भनेको मधे नाम भलै जतिसुकै राष्ट्रिय राखुन्, समाजवादी नेपाल, के अरे राष्ट्रिय जनता पार्टी के जाति हो, मैले त नाम पनि बिर्सिसकेँ। राजनीति चाहिँ मधेसको नाउँमा गर्ने, नाम चाहिँ कति ठुलो जनजाति पार्टी हो भनेर त भन्न सक्नु पर्यो नि। मुख्य चाहिँ हामी के मधेसी पार्टी राष्ट्रविरोधी हुन्छ, के जनजाति पार्टी राष्ट्रविरोधी हुन्छ? नामले त्यो राष्ट्रविरोधी हुने भए त कम्युनिस्ट जोडिएको पार्टी त चीनको, रुसको हुनुपर्ने, नेपालको कसरी भयो? कम्युनिस्ट पार्टी नेपालको हुन सक्छ, काङ्ग्रेस पार्टी नेपालको हुन सक्छ, मधेसी पार्टी र जनजाति पार्टी नेपालको हुँदैन, यस्तो पनि कहीँ हुन्छ? तर नयाँ ढोलकिया के गायन पाछु ढोलकी अनि ढोलकी बजाउँदै हिँडिरहेछन्। त्यो मधेसमा कार्यक्षेत्र भएको दलहरूले यो मुद्दालाई उठाउनु पर्ने, किनभने यो राजनीतिक मुद्दा हो, प्रशासनिक मुद्दा मात्रै होइन। देश मेरो हो, राज्य पनि मेरै हो भन्ने स्थापित गर्ने कुरा त राजनीतिक मुद्दा हो नि। राजनीतिक दलको झन्डा देखिएको छैन यो आरक्षण बचाउ अभियानमा, अगाडि बढेका छैनन्। एक दुईटा वक्तव्य दिएर र संसदमा एक दुईटा भाषण गरेर जिम्मेवारी समाप्त हुँदैन राजनीतिक दलको। त्यसैले राजनीतिक दलहरू पनि सबै मौन छन्। अब सत्ताधारी मौन भए, प्रमुख प्रतिपक्ष मौन भयो, आधार क्षेत्र नै त्यही भएका राजनीतिक दलहरू मौन भए। त्यसपछि बोल्नुपर्ने काम कसको हुनुपर्ने हो त? त्यसपछि बोल्नुपर्ने भनेको त पेसागत सङ्घ सङ्गठनको हुनुपर्ने हो नि त। नेपालमा वकिलहरूको सङ्गठन छ, इन्जिनियरहरूको सङ्गठन छ, डाक्टरहरूको सङ्गठन छ, पत्रकारहरूको सङ्गठन छ। थोरै भए पनि त्यो भित्र मधेसी पनि छन्, जनजाति पनि छन्, दलित पनि छन्। खै बोलेको तिनलाई सायद के लाग्दो हो भने यो त सरकारी नोकरी खोज्नेवालाहरूको मुद्दा हो, यसमा हामी किन टाउको दुखाउँ। तर यो मुद्दा त सरकारी नोकरी खोज्नेवालाहरूको त मात्रै त होइन नि त। राज्यको रूपान्तरण नोकरी खोज्नेको मात्रै कहिले पनि हुँदैन। राज्य भनेको तपाईँ यदि नागरिक हुनुहुन्छ भने तपाईँ राज्यमा रुचि राख्नुहोस् नराख्नुहोस्, राज्यले तपाईँमा रुचि राख्छ। र यो एउटा सङ्केत हो। यो सङ्केत के हो भने यो एकल जातीय राज्य रहँदै आएको छ 250 वर्षदेखि। बिचमा माओवादी विद्रोह, मधेस विद्रोह, जनजातिहरूको आन्दोलन, दलितहरूको आन्दोलनले गर्दा केही ठाउँ छोड्नु परेको हो। तिनलाई हामीले ठाउँमा राखिसक्यौँ। तिनलाई हामीले ठाउँमा राखिसकेपछि अब यो राज्य जस्तै थियो त्यस्तै हुन्छ। नाम परिवर्तन होला, हैन, सङ्घीय प्रजातान्त्रिक गणतन्त्र, लोकतान्त्रिक गणतन्त्र भनिएला, तर राज्य सत्ताको रूप परिवर्तन भए पनि चरित्र यथावत रहन्छ भन्ने सन्देश दिन खोजिएको छ। अब यो सन्देशलाई यदि बुझ्नलाई कठिनाई हुन्छ भने कल्पना गरेर हेर्नुहोस्। हेर्दाखेरि त बडा सामान्य देखिन्छ। बाढीको मौसम छ, बाँध फुट्न लाग्यो भने तलबाट हो भने त एकैचोटि, तलबाट पाल पर्यो भने त एकैचोटि बाँध जान्छ, मान्छेले थाहै पाउँदैन, सोझै बगाएर लान्छ। माथिबाट हो भने पहिले अलिअलि पानी छचल्किन्छ, अनि त्यो पानीले त मेरो घरमा त असर पर्दैन, म त बाँधभन्दा धेरै टाढा बस्छु, जो त्यहाँ नजिक छ त्यसको छेकोस् नि भन्ने हो भने त्यो बिस्तारै खिँदै जान्छ। अनि त्यसपछि त्योभन्दा अलिक टाढाकोले हमरा सागु त दोसरके घर है, ऊ राख्दैन बोरामा माइट दाको, अनि त्यसले पनि केही गर्दैन। अनि त्यसपछि त्यो खिँदै जान्छ र पत्तै नपाई बाँध भत्किन्छ। अहिले हेर्दाखेरि त सरकारी नोकरीमा चाहिँ मात्रै असर परेको।